गुड आफ्टरनून, हमर नाम मनीष झा भऽ गेल। अहाँ सब देखै छी मिथिला समाचार। अखुनका ब्रेकिंग न्यूज ई छै कि पूर्णियामे अहाँके किछु दिन पहिने अहाँके डॉक्टर राजेश पासवान जीके जे छै से एगो क्लिनिकमे निजी पेशेंटके मौतके बाद अहाँके हुनकर स्थिति जे 5 घंटा तक हुनका बंधक बना कऽ राखल गेल रहै और हुनका एते टॉर्चर कयल गेल रहै, ना पुलिस प्रशासन ना ओतुका जे छै से ओतुका केओ देखलखिन। 5 घंटाके बाद हुनका रिहाई भेलै। काफी हुनका टॉर्चर आ मारापीट गेलै। हुनकर इलाज अखन DMCH से रेफर हुनकर कयल गेलै हँ एम्स दिल्लीमे। तऽ अखुनका जे ब्रेकिंग न्यूज ई आबि रहल छै, तमाम IMA के बिहारके जे डॉक्टर्सके टीम छै ओ अहाँके हड़ताल पर जा रहल छथिन। और ई समाचार हमरा सबके ब्रेकिंग न्यूज यऽ, छपरा, पूर्णिया और गोपालगंजमे जते डॉक्टर अपन प्राइवेट क्लिनिक छनि हुनकामे पेशेंटके डेथ भेल रहै और पूर्णियाके ई घटना छै। लेकिन तमाम डॉक्टर्स एकजुट भऽ गेलथि हँ और ओ सब जे छै से हड़ताल पर चलि गेलथि हँ। अखनो हमरो सबके लोकेशन एगो डॉक्टर सब छथि, हुनको सब जनै छी बारी बारीसँ। IMA ने एकरा मोहर मारि लेलकै हँ, हुनका पूरा सपोर्ट भेटलै। डॉक्टरके नाम छलै राजेश पासवान। ई अहाँके घटना छलै पूर्णियाके। तऽ एनाहिए होइ छै, डॉक्टरके काज छनि, डॉक्टरके काज छनि अहाँके देखेनाइ, पेशेंटके सेफ केनाइ। लेकिन ई क्लिनिकमे यदि कोनो पेशेंटके मौत भऽ जाइ छै तऽ हुनका ओहि टाइपके प्रताड़ना नहि कयल जाय और नहि ओहि टाइपके हुनका टॉर्चर कयल जाय। 5 घंटा तक हुनका जे छै से टॉर्चर कयल गेलै। हुनका टॉर्चरके बाद हुनकर स्थिति ई भऽ गेलनि छनि कि आइके डेटमे हुनकर बहुत नाजुक स्थिति छनि। हुनकर अहाँके पटना अथी DMCH से रेफर हुनका डॉक्टर साहबके राजेश पासवान जीके रेफर अहाँके कऽ देल गेलै हँ एम्स दिल्लीमे। तऽ जते डॉक्टर अपन जे छै से स्थिति छलनि हुनकर पेशेंटके डेथ रहै क्लिनिक पर, निजी क्लिनिक पर। DMCH मे छथि, हुनकर पोस्टिंग छनि, राजेश पासवान जी हुनकर नाम छै। पूर्णियामे हुनकर क्लिनिक पर एगो पेशेंटके डेथ भेलै, ताहि दुआरे हुनका 5 दिन छै टॉर्चर कयल गेलै। 5 घंटा तक लगातार प्रशासन कोनो हेल्प नहि केलकै। और अखुनका स्थिति ई छै कि IMA और भाषाके सपोर्ट भेट गेलै हँ। IMA बिहारके पूरा टीम, डॉक्टर्सके टीम अहाँके हड़ताल पर जा रहल छथिन। और अहाँके तमाम डॉक्टर गोपालगंज, छपरा, पूर्णिया, कटिहारमे जते अहाँके सरकारी संस्थान छै ओ अहाँके इमरजेंसीके सिवा बाकी सब बंद भए छै। अखुनका ब्रेकिंग न्यूज आयल है। तत्कालके thank you very much. अहाँ सबके सब गोटाके प्रणाम। TV Times news network in Bihar Mithila समाचारमे अहाँ सब देखैके लेल धन्यवाद। मनीष कुमार मनी भऽ गेल। अहाँ सबके कोनो भी तरहके जरूरत हुए 76 31 53 73 66 नंबर भेल। तहे दिलसँ अहाँ सब गोटाके प्रणाम।